जय मिथिला, जय मैथिली। तऽ आइ जे छै से हम माछ बनबै छलहुँ आ चूँकि बहुत ज्यादा गर्मी पड़ि रहल छै, तऽ सोचलहुँ जे कमसँ कम तेल मसालामे बनाबी माछ। तऽ आइ जे छै से हम बेसन आओर पोस्तूसँ बनायब माछ, तऽ पूरा वीडियो जरूर देखब। नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिलीमे अपने सब गोटेके बहुत बहुत स्वागत करै छी। आओर अपने सबसँ एकटा रिक्वेस्ट अछि जे वीडियो देखलाके बाद वीडियो नीक लागै तऽ वीडियोके लाइक जरूर कऽ देब, आ चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब प्लीज। तऽ चलू, वीडियो शुरू कयल जाय। तऽ सबसँ पहिले तऽ माछ चाही, तऽ एहिठुना हम मांगुर माछके यूज करय चाहि रहल छी। अगर अपने सब मानि लिअ एहिठुना मांगुर नहि, कतला यूज करै छी या रेहू करै छी, तऽ सेम प्रोसेस सब बना सकै छी। तऽ सबसँ पहिले तऽ बढ़िआँसँ धो दियौ, आ धोबाके तरीका बताबै छी जे 2 चम्मच अहाँ दऽ दियौ नमक, आ किछु देर नमक पानिमे छोड़ि दियौ, 10 मिनट। तकर बाद बढ़िआँसँ धो लिअ, आ धोलाके बाद पानि जरूर निकालि देबै। बढ़िआँसँ पानि नहि रहबाक चाही, एकदम ड्राइ भऽ जेबाक चाही माछ। तकर बाद ओहिमे दऽ देलियै 1 चम्मच बेसन। छोट पे देबै चम्मचसँ तऽ 2 दऽ देबै, नहि तऽ 1 चम्मच। हाफ चम्मच देलियै एहिठुना हल्दी पाउडर, हाफ चम्मच देलियै लाल मिर्च पाउडर, आओर नमक स्वाद अनुसार नमक दऽ देलियै यऽ। आ नमक देलाके बाद बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै। मिक्स कऽ कऽ राखि देबै साइडमे। एहिसँ 2टा फायदा हैत जे अहाँ माछ तरब तऽ एकदम नहि उड़त, आ दोसर फायदा ई हैत जे ग्रेवीमे जे छै से अहाँके ज्यादा मसालाके जरूरत नहि पड़त। बहुत ही बढ़िआँ गाढ़ा अहाँके एकर ग्रेवी जे बनेबै, रस जे बनेबै, एकर झोर तऽ बढ़िआँ बनत। आब जे छै से माछ बनबै लए आओर की की सामान चाही से देख लै छियै। तऽ एहिठाम लेलियै 15 सँ 20 लहसुनके कली, 2टा लेलियै प्याज, कनि नमहर प्याज लेब 2टा, आ नहि तऽ 3टा कऽ देबै। 3टा लेलियै टमाटर, 4 सँ 5। तऽ मिरचाइ जे छै से करू देख कऽ लेब जतेक लेबऽके हैत, आओर हरा धनिया। तऽ चलू, एहिठुना झोर जे बनेबै तऽ झोर लए किछु तऽ मसाला चाही। तऽ हम लेलियै यऽ एहिठुना 3 चम्मच पोस्तू दाना। अगर ज्यादा झोर बनबऽके अइ तऽ बेसी कऽ देबै। तऽ एहिठुना मसालामे तऽ पोस्तो यूज करबै, लेकिन फोरनके लेल हाफ चम्मच लेलियै एहिठुना पीला सरिसो, हींग, कसूरी मेथी आओर मेथी, हाफ हाफ चम्मच तीनू लऽ लेब। तऽ चलू, आब सबसँ पहिले पोस्तू पीस लै छी। बहुत आदमीके रहै छनि जे पोस्तू हमर पिसाइ नहि यऽ, कनिक रहैए, ताहि दुआरे मिक्सीमे बहुत आदमीके कम्प्लेन रहै छनि। तऽ हमर बतायल तरीकासँ अगर पिसबै तऽ एकदम बहुत ही बढ़िआँ अहाँ बारीक फाइन पीस सकै छियै पोस्तू। तऽ सबसँ पहिले अहाँ सूखल पोस्तू पीस लिअ, एकदम पानि नहि देबै, एकदम सूखल पीस लिअ पोस्तू, एकदम पिसा जायत। तकर बाद एहिमे दऽ दियौ पानि। तकर बाद फेरसँ बढ़िआँसँ पीस लिअ, एकदम फाइन जे छै, जकरा फाइन कहै छियै अपने सब, जेना सरिसो एकदम पातर पीसै छियै, बारीक पीसै छियै, तेना पिसा जायत। बहुत ही बढ़िआँ पिसा जाइ छै ई तरीकासँ, तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै। तऽ चलू, एहिठाम पोस्तो पीस कऽ राखि लेलहुँ हन। तब आगाँ जे छै से प्याज। तऽ प्याज जे छै या तऽ काटि लिअ पातर पातर, आ नहि तऽ एनाही चॉप कऽ लिअ। हमरा पास चॉपर मशीन छलै, तऽ ओहिमे धऽ देलियै प्याज, धऽ देलियै लहसुन, धऽ देलियै हरियर मिरचाइ धऽ देलियै सभके बढ़िआँसँ। कनि टाइम बचत भऽ गेलै, ताहि दुआरे एहिठुना चॉप कऽ लेलियै। टमाटरके सेहो जे छै से हम चॉप कऽ कऽ राखि लेलियै यऽ। तऽ सब तैयारी भऽ गेलै, आब माछ बनबऽके बारी। तऽ सबसँ पहिले देखियौ, कढ़ाइमे हम तेल कते लेलियै, 3 सँ 4 चम्मच, छोट चम्मच सेहो हेतै 3 सँ 4 चम्मच। हम कहने रही जे कम तेल मसालामे बनेबै। आ तेल जहन बढ़िआँसँ गरम भऽ जाय, कनि धुआँ फेकऽ लागै तेलमे, तकर बाद एहिमे दऽ दियौ माछ। निश्चिन्त रहू, एकदम नहि उड़त। ई माछ जे छै से एकदम नहि उड़त आ बहुत ही क्रिस्पी हैत। अगर रसमे नहियो दै छियै तैयो अहाँ खा सकै छी, एतेक क्रिस्पी बनत। तऽ एक बेर एहि तरीकासँ जरूर बना कऽ देखबै। हरेक घरके जे बनबऽके तरीका होइ छै से अलग होइ छै, अलग टेस्ट होइ छै। तऽ एक बेर हमरो तरीकासँ बना कऽ जरूर देखबै, उम्मीद बहुत ही पसन्द आयत। आ सबसँ बड़ी बात छै जे छोट छोट बात छै जकरा ध्यानमे राखऽके छै। जेना ई माछमे छै जे अहाँ पानि नहि रखियौ, पानि एकदम निकालि दियौ, तकर बाद बेसन दियौ, तऽ देखियौ एकदम नहि उड़त। अगर कनिको पानि रहि जायत तऽ भऽ सकैए पानि जे रहतै तऽ बेसन गीला भऽ जायत, लेकिन ड्राइ रहत तऽ एकदम नहि उड़ै छै। ई तऽ सबसँ बड़ी खासियत छै एहि माछके जे उड़ै नहि छै। नहि तऽ घरो गन्दा नहि हैत, अहाँके छीटो नहि पड़त, ओहूसँ बचि जायब। तऽ चलू, एक बैच तऽ हम छानि लेलियै। दोसर बैच जे छै से देखियौ, तेल तऽ अहाँके देखाइत हैत जे ओनाही तेल छै, तेल तऽ एकदम नहि एब्जॉर्ब करै छै एहि तरीकासँ बनेबै तऽ। तऽ चलू, धीरे धीरे छानि लै छी, लेकिन एकदम लाल लाल कऽ कऽ छानब तऽ बढ़िआँ लागत। बहुत लोक तऽ एहि माछके अहाँके एकदम तरै नहि छथिन, लेकिन हमरा घरमे एकदम पसन्द नहि करै छथिन केओ बिना तरल, तेँ हम जरूर तरै छियै एहि माछके। तऽ की केलियै? सबसँ पहिले धऽ देलियै एहिमे मेथी, मेथीके साथमे धऽ देलियै सरिसो, ई देलियै फोरनमे। आब देबै कसूरी मेथी। तऽ कसूरी मेथी तऽ एकदम देबै, बहुत ही बढ़िआँ एहिसँ एकर जे फ्लेवर आबै छै, बहुत बढ़िआँ आबै छै। आब जे छै से फोरन जे छै से बढ़िआँसँ चटकि गेलै, तऽ आब ओहिमे धऽ दै छियै प्याज, लहसुन आओर मिरचाइके जे कटने रहियै, चॉप केने रहियै, से धऽ दै छियै। आओर देलाके बाद गैसके मीडियम फ्लेमपर कऽ देबै। कनि ध्यान देबै एहि बातपर, गैसके मीडियम फ्लेमपर कऽ देबै। आ देलाके बाद प्याजके एकदम लाल कऽ कऽ अहाँके भूजऽके एहिठुना। एकदम ई नहि जे कनि हल्का भूजि लेलहुँ, हल्का ब्राउन भऽ गेल कि बस मसाला धऽ देबै। नहि, प्याज एकदम लाल हेबाक चाही, तखने अहाँके बढ़िआँ टेस्ट आयत। एहि बातके ध्यान रखबै। तऽ प्याज देखियौ, एकदम ब्राउन भऽ गेलै। आब एहिमे हम देलियै टमाटर। तऽ तीनू टमाटरके एहिठुना हम चॉप कऽ कऽ धऽ देलियै। टमाटर देलियै। टमाटर देलाके बाद तुरन्त एहिमे दऽ दै छियै नमक। एहिसँ की हेतै जे टमाटर बहुत ही जल्दी गलि जेतै। कोनो सब्जी बनायब आ टमाटर देलाके बाद नमक दऽ देबै तऽ देखबै टमाटर बहुत ही जल्दी गलि जायत। साथमे दऽ देलियै 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर आओर साथमे हल्दी। एहिसँ की होइ छै, सब्जीके कलर बहुत ही बढ़िआँ अबै छै। आओर एहिठुना 1 से 1.5 चम्मच देलियै धनिया पाउडर। एहिमे हम जीरा पाउडरके यूज सेहो नहि करऽ जा रहल छी। तऽ बढ़िआँसँ मिक्स कऽ दियौ आ मिक्स केलाके बाद गैसके एहिठुना एकदम धीमी कऽ दियौ। धीमी आँचपर ही एकरा पकाबऽके छै। तऽ एहिठुना बीच बीचमे हम झाँपि दै छियै ताकि मसाला जे छै से बढ़िआँसँ भुजाए। तऽ देखियौ कलर कतेक बढ़िआँ एलै। साथमे देलियै लाल मिर्च आओर हल्दीके, ई कमाल छै। आब कनि कनि पानि दऽ कऽ मसालाके भुजबै। मसालामे हल्का पानि देलासँ एक तऽ तेल जे छै से सेपरेट भऽ जायत आओर बढ़िआँसँ भुजा जायत। बहुत ज्यादा नहि देलियै, कमे पानि धऽ देलियै आ झाँपि दै छियै। एकदम धीमी आँचपर पकाबऽके छै। तऽ देखियौ तेल अहाँके देखाइत हैत जे सेपरेट भऽ गेलै। एहि तेलमे जे छै से मसाला सेहो बढ़िआँसँ भुजा जायत। तऽ अहाँ सबके लागैत हैत जे भऽ सकैए किरण बाहरसँ तेल धऽ देने हेती, लेकिन ओहि लए एक बेर बनाकऽ अहाँके देखऽ पड़त जे ई कते बढ़िआँ तरीका छै। कनि कनि पानि दऽ कऽ मसाला भुजियौ, बढ़िआँसँ भुजायत आ तेल जे छै सेपरेट भऽ जायत। आब जे छै से एहिमे दऽ दियौ 2 चुटकी हींग। हींग बहुत ही जरूरी छै, कियाकि जखने मसाला वाला सब्जी खेबै तऽ कनि हींग तऽ जरूरी छै पाचनके लेल। चलू आब जे छै से एहिमे दऽ दै छियै पोस्तू। तऽ जे पोस्तू जे छलै से एकदम लास्टमे देबऽके छै। पोस्तूके पकाबऽके नहि रहै छै, ताहि दुआरे लास्टमे दियौ पोस्तू। कोनो सब्जीमे पोस्तू अगर बनाउ, पोस्तूके मसालाके कखनो भुजबक नहि चाही, नहि तऽ एकटा कड़वापन जे ओकर टेस्ट होइ छै से आबि जाइ छै। एहि दुआरे जे मसालाके भूजि देबै तऽ पोस्तूके कड़वापन आबि जेतै। तऽ चलू आब जे छै से एहिमे दऽ दै छियै पानि। पानि अहाँके जतेक अहाँके झोर बनबऽके ओहि हिसाबसँ पानि दऽ दियौ, पातर या गाढ़ा जेहन अहाँके झोर राखऽके ओहिपर डिपेंड करै छै। चूँकि बेसन देने छियै तऽ अहाँके बहुत पतला नहि हैत, ताहि दुआरे जे झोर पतला भऽ जायत नहि हैत। चूँकि बेसन देने छियै ने तऽ बहुत ही बढ़िआँ गाढ़ा भऽ जायत। तऽ झोर तऽ अहाँ जाहि हिसाबसँ पानि देबै ओहि हिसाबसँ हैत। अगर नमहर फैमिली छी तऽ कनि मसालाके क्वान्टिटी बढ़ा देबै, कोनो बात नहि। बस ओहिके बाद दऽ दियौ माछ। तऽ माछके कलर देखियौ कतेक बढ़िआँ एलै। लाल लाल मिरचाइ जे देने रहियै ने, तऽ हम एहिठुना जे छै से करूवला मिरचाइ नहि देलियै, काश्मीरी मिरचाइके यूज केने रहियै। तऽ दऽ देलियै सभटा माछ आ माछमे एक उबाल आबऽके करबै इन्तजार। एहिठुना जे छै से अहाँके झोरके कलर एतेक सुन्दर आयत, कियाकि अहाँ मसाला अगर बढ़िआँसँ भुजने रहबै तऽ बहुत ही सुन्दर एकदम लाल भऽ जायत अहाँके झोर। एहिसँ पता चलि जायत अहाँके जे छै से मसाला कतेक बढ़िआँसँ भुजलियै, प्याज कतेक बढ़िआँसँ भुजलियै। चलू आब जे छै से उबाल आबि गेलै। एहिके ऊपरसँ दऽ दै छियै हरा धनिया आओर हरा धनिया देलाके बाद गैस बन्द कऽ देबै आ कमसँ कम 10 मिनट ढकि कऽ छोड़ि देबै, तकर बादे परोसब ई माछ। तऽ एहिसँ बहुत ही बढ़िआँ टेस्ट आयत, एतेक बढ़िआँ कलर आबि जायत। तऽ चलू आब ठण्डा हुअके इन्तजार कऽ लै छी। आ माछ जे छै से हल्का ठण्डा भऽ गेलै तऽ हम निकालि लै छी सर्विंग बाउलमे। तऽ कतेक सुन्दर कलर छै, कतेक बढ़िआँ रस बनलै से देखियौ। एकदम पतला अहाँके नहि देखाइत हैत, कियाकि मसाला बहुत ही कम देलियै, लेकिन नहि देखायत। टेस्ट तऽ ओतबे बढ़िआँ बनै छै। तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै, अपने सबसँ रिक्वेस्ट अछि एक बेर बना कऽ देखबै जे एतेक कम तेल मसालामे बहुत ही बढ़िआँ बनै छै माछ। कोनो जरूरी नहि छै कि अहाँ एहिठुना जे छै से मांगुर माछ लिअ, अहाँ रेहू या कतला बनाबी, बुआरी बनाबी, जे बनाबी एहि तरीकासँ बनाकऽ एक बेर जरूर देखबै। उम्मीद अइ अपने सब गोटेके बहुत ही नीक लागत। वीडियो नीक लागल हैत तऽ एक रत्तियो पसन्द आयल हैत वीडियोके लाइक कऽ देबै आओर चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लेब। एहि तरहके कम तेल मसालामे हमर चैनल पर अहाँके बहुत कम तेल मसालामे रेसिपी भेटत। तऽ एहि तरहके रेसिपी देख लए चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब। तऽ फेर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपीमे, तब तक के लिए नमस्कार।